केना बितबै छथिन। तऽ तहे दिलसँ आओर हम हिनका सङ्गे हिनकर किछु जेनाकि जे हरेक गाड़ीके दूगो पहिया होइ छै, तऽ हिनकर सङ्गे किछु शिक्षिका छथिन। अहाँ की नाम मैडम? सोनी कुमारी। अहाँ कहिया एलहुँ स्कूल? 5 साल से। 5 सालसँ। तऽ 5 साल पहिने के सोनी कुमारी आ आइ के सोनी कुमारी में केहन अंतर बुझा पड़ैया? बहुत अंतर बुझा रहल छै। जेनाकि एग्जाम्पल एगो दूगो कहब जे कहियौ, शेयर करियौ कोनो गप जे। जेनाकि घर परिवार में रहै छली तऽ बस दूगो बच्चा सम्हारै छली, आओर स्कूल में एला के बाद घरवाला के टेंशन, पैसा देत कि नहि देत। हँ। आत्मनिर्भर महिला आज एक लाइन में कहि सकै छी, हमसब मीडिया वाला छी, सीधा एक लाइन में आत्मनिर्भर महिला, अपना पैर पर हम ठाढ़ रहब, अहाँके हमरा नहि अहाँके चूड़ी लहठी के पैसा या बाकी जे भी हम खर्चा निकालब, हम अपने खर्चा निकालि लेब। हँ, ओ सब बात छै। आओर स्कूल में देली। हाँ, ये भी टीचर है। नहीं नहीं, और स्कूल में देली, और स्कूल बहुत है, ऐसन कहै छै अहाँ पढ़ाउ, मगर नहि, ई स्कूल में पढ़बै छी, राम जानकी विद्या मंदिर बहुत अच्छा स्कूल। कतऽसँ छी अहाँ?